जेकरा ले हम एते केला हो, अरे जेकरा ले हम एते रजलौं सब भऽ गेल बेकार, आ जिंदगी लगैया पहाड़ हौ रामा, जिंदगी लगैया पहाड़, जिंदगी लगैया पहाड़ हौ रामा, जिंदगी लगैया पहाड़। अब हमर जिंदगी पहाड़ लागैया, मन होइया कि कतहु जाके मरि जाओ, मरि जाओ। की करू, के केकरा लए एते यार अजलिए, केकरा लए एते हाय बाप के लिए आय, इएह बेटा पुतहु लए ना। बेटा पुतहु के नाम मन एलौ तऽ कहि दै छियन, हमर नाम जे लेलकै ना तऽ जबान में राख लगा के घीच देबै हम, तेहने छियै। आ से देखत आय, बुढ़ारी में अपने से चूल्हा जरबै छी, हाथ पैर झरकाबै छी, आ ई पुतहुआ के देख मोबाइल देखैया। आय, कथी लए अपना बेटा के बियाह केलियै? इएह दिन देखै दुआरे, इएह दिन देखै दुआरे। हम मोबाइल से से बड़ करेज कटै छन, बड़ करेज। आय, आइ इएह दिन दुनिया। देखै दुआरे कथी पेट में जे कछुरक मनरो करथिन तऽ बने बने करथिन अपने से। आइए केहन भऽ गेलहुँ अहाँ? आय, हम खाना बना के अहाँके दू? आय नहीं तो हम भरि दिन की बना के नौकरानी बना के दिए ना, नौकरानी बन के बना बना के दिए, मुंह के खिया दिए बुढ़वा के बुढ़ोरा के भाग जा कि हम। सही बात कहलिए, सही बात कहलिए। अहाँ नौकरानी किया रहब, अहाँ मलकिनी बन के मोबाइल टिपू। बुढ़वा या नौकर चाकर ना तऽ रहबे करतै। बढ़िया उ बुढ़वा के बहु नहीं छी कि कह धऽ के अगाड़ी में देबै खाइ लए हम, हाँ अगाड़ि देबै हम माल जाल जी का भाग जा कि हम। दैबा ओ दैबा, इएह दिन देखे दुआरे हम अपना बेटा के बियाह केलहुँ। इएह दिन देखे दुआरे की सोचने छलहुँ, की मन में सपना छै, बेटा के बियाह करब, पुतहु के घर में लायब, पुतहु हमरा एक दिन जाकऽ सुख देत, आ से देख सुख के बदला दुख दऽ रहल यऽ। हरदम जे एना कानैत रहै छै बुढ़वा बुढ़ौरा, कोइ मरि गेलै यऽ अंगना में जे एना हरदम नेक चुआबैत रहै छै? आँय, अतबे जिनगी पहाड़ लगै है तऽ जाकऽ बाजार में खरीद लेलको ने पेठिया पर सँ 5 रुपया के देतै मुसमारा दवाई, खा कऽ कतऽ सुति रहतै। आँय, तऽ हरदम कानैत हम रहै। मुसमारा के दवाई खा कऽ सुति रहू? नहि, अहाँ चाहै छियै हम मरि जाउ? नहि तऽ की बोझ हरदम माथा पर राखू हम? आइ मर नहि काल्हि कर तऽ मरबे करब, आइ नहि काल्हि तऽ मरबे करब। हम कोन बेसी दिन जियब आब? तऽ किया झूठो के दुख काटै छै? जाके मर जाओ ने जहर खा कऽ। ठीके बात कहलियै, ठीके बात कहलियै। हम कहल कहि जे बड़ धकले मारू। चना पट्टी वाली, हे चना पट्टी वाली। की कहै छियै? गई दैया ये आइए चना पट्टी वाली, अहाँ बैठल छियै, चाचा खाना बनबै छथिन। तऽ की भऽ गेलै? कोन पहाड़ टूटि पड़लै? तऽ की भऽ की गेलै? आइए केना अहाँ बोलै छियै ये? आ, कथी बेटी बोलै पुतोह के काम रहै छै कलौ भनसा करै ला कि ससुर कलौ भनसा कऽ कऽ देत खाय अच्छा ला? हाँ, बेटी पुतोह तऽ घर के नौकर रहै है, हर हमेशा कऽ कऽ के देते बुढ़ा बुढ़ौरा के। नहि केहन बात बोलै छी कनिया? आ देखियौ तऽ बुढ़बा एते दू काटि कऽ बेटा के पोसलकै। आय धान रोप रोप कऽ भरि भरि दिन बुढ़बा लबै छलै, बेटा के पोसै छलै, खिबै छलै, आ से अहाँ केहन भए गेलियै कनिया ये? हमरा घर में कथी करेलियै अहाँ? हम चोरन मांगे ला एलियै ये। नहि है चोरन, जाओ। गे दैया, गे दैया। की कहै छी चोरन कनिया? मांगल की या कहै छी? बीच में आयल हम फूट रहल पंचायती करेलियै। कनिया कथी लए चाचा मुँह लगबै छी ओकरा से? नहि बेटा के लगाउ। नहि कहै छथिन ई बात सब? आँय? की कहियै, ओहो तऽ मौगी टोकने यऽ, मौगिए के पक्ष लऽ कऽ उड़ैया, ओकरा हम की कहियै? जे जे बहु पठिया पढ़बैया सएह सएह पढ़ैया उ छोड़ा। देखलखिन हँ हमर ससुर जे 3-4 महीना रहलै बिछाना धैने, तब देखभाल दर दवाई सब कुछ करै छलियै ये। बाप रे अहाँ वाला बाप। पर पर कतऽ से हेतै? आँ? धोछिया के कहाँ से हेतै? ए हमरा गारि दे तऽ कहि दै छियै, हमरा जे गारि देलकै ने तऽ मुँह में हाथ धऽ कऽ हमरा चीर देबै। है सब मुँह में हाथ धऽ कऽ चीर देबै कैसन हम। छी अहाँ ये? हमरा गारि देला यौ बुढ़वा बुढ़ौरा। हाय हाय, गेली गेली गेली, हमरा निकलू अहाँ, चुप रह जाउ छियै। कैसन राक्षसनी भाग जा कि हम हमरा घर में एला पंचायती करेला मरबा हन धक एला हमरा घर में तऽ झंटबे करबा सबके, हम कोई नहीं आब। आई बुढ़वा चुगला के हैं, अतबे चुगला देख दिन जेता, अतबे चुगला देख अतबे जिंदगी भर दुख कटबा, जिंदगी भर लतिया बा कनी पिलुआ फरता यार, पिलुआ मर्द कलिया। हम गे पिलुओ फड़तै तऽ तू नहि अइया लग में। नहीं है याद समाज या न गे ओहो में थुकि देबै हम पिलो फरल घिसिया के फेंक देबै हम हाँ सब फेंक देबै घिसिया के फेंक दे छै गे तू नहीं फेंक देबी लेकिन आ तुका समाज नहीं हमरा फेंकते समाज नहीं कने तो हमरा उबार कहिए देते हे भगवान केहन डाकनी पुतोह भऽ गेलै हौ दैबा हौ दैबा काम पर गेल छलहुँ से आइ हमरा भाइके कामो नहि लागल हन तते ने लेबर सब भऽ गेलै हन तोड़ बतर करैत रहै छै ओ भऽ गेल कम रेटमे चलि गेल आ हमसब भाइके एगो रेट देने रहू से सब लेबर सब नहि राखै छै आइ भाइके काम जाइ छी आब ए घरे। झूलेलाल बौआ हँ भौजी कहाँ गेल छलियै की कहू भौजी गेल छलहुँ काम पर हाँ आइ भाइके कामो नहि लागल हन कतहु बड बौएलियै मार्केट बौआ कथी कहू वहाँ से एगो काम छलैया कथी भौजी बाजू ने की कोन काम कहू हम तऽ केकरो अंगना घर जैबे नहि करै छियै हँ आइ उहे दूध रहलै 5 किलो ना तऽ उहे दही पौरे के छलैया तऽ अहाँके घरे के दही उही पौराइत रहै है हमेशा से तऽ हमरा घरमे बलमोहल पौराइते हाँ रहै छै जोरन मांगे गेलियै हँ जोरन मांगे गेलियै से अहाँके बाबू खाना बनबै छल अहाँके कनिया मोबाइल देखै छलियै बौआ लोकके कहै छै बाप महतारी भागे तकदीर वाला के रहै है बुझलियै अहाँके घरवाली मोबाइल देखै छला बाबू कलौ करै छला अहाँ कुछो नहि कहै छियै घरवाली के ये आँय तऽ एक दिन बाबू बनाइए लेलकै तऽ की भऽ गेलै से कैसन बात बोलै छी बौआ ई तऽ चढ़ावे बढ़ावे वाला बात अहाँ कथी बोल चढ़बै देलियै, छियै आँय? भौजी ये गेदैया गेदैया ये बाल बच्चा लोग कथी लागी जलम दै छै सुखे लागी ने आँय पेड़ कैला रोपै है कि पेड़ बढ़तै तऽ ओहिमे हम बैठब तऽ छाँह होती आँय मगर अहाँके कनिया ई नीक काम नहि करैया भौजी, बौआ देखियौ भौजी जते अहाँ बुझै छियै भौजी अखुनका समयमे बुझै छै एते नवका कन्या सब से कहू कैला नहि बुझतै अहाँ जे कहबै कनियाके समझा कऽ बेटी पुतोहके काम की है भोरे उठलक चूल्ही कौला केलक अगना घर केलक बर्तन बासन केलक कलौ भनसा केलक सास ससुरके खाय ला देलक इहे नहि बेटी पुतोहके काम देखियौ भौजी हमहूँ समझाबै छी अपना भरि खूब नहि समझाबै छियै से बात नहि छै आ मारबै पिटबै ताहिसँ तऽ नहि भऽ जेतै अथी हम अहाँके नहि कहै छी बौआ कि अहाँ अपना कनियाके मारियौ पिटियौ से तऽ नहि कहै छी समझा कऽ कहियौ ओकरा समझतै केना नहि समझतै अहाँ कहबै जे देखू उठि कऽ भोरे का अहाँके बाबू जे कनै छल ओहि लए हम बोलि देलियै से अहाँके कनिया हमरा केना झटकार जेना लोक कुत्ताके नहि बेलगाबै अगना से तेना हमरा झटकार कऽ भगा देलक हम कहियो अहाँके अगना जायवला आँय से किया बारी छै भौजी किया नहि जेबै ई तऽ कनि मनि भऽ गेल तू तू मना भेल हेतै हमरा बाबूजी से तैं कनि झसकारि कऽ आगे नहीं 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 ये बौआ हम तऽ केकरो अगना घर जैबे नहि करै छी बजर खसक से आइ दिन से हम अहाँके घर अगना जायब हम आदमी नहि हम इंसान नहि आँय हम कहाँ कहै छी भौजी अहाँ नहि छियै आदमी नहि इंसान छियै जाइ छी हम घास भौजी ई सब नहि करब एबे करब अगना सब कनि घुमै फिरै लए अगना तऽ अयबे करब अहाँ हाँ। अपना कन्या के कनिका समझो जाइ छी हमहूँ समझा बाप रे देबै बुझाय श्रीलंकनी हबे एकदम ठीक छै समझा देबै हमहूँ जाइ छियै हर दगो जाइ छी इहो भाई शिकायते कहि देलक हमरा बुढ़वा आइ ककर मुँह देख के एलहुँ से नहि के नहि काम हमरा मिलल आइ घरक शिकायत हमरा से मिलै जाइ हाँ ये भौजी हम नीक छी अहाँ केना छी बताउ ने अच्छा भगवान करे सब दिन एहने हंसैत रहू गाबैत रहू अहाँ की कहलियै ओ पार्लर कते दिनसँ अभी नहि गेल छियै भौजी सोचै छी जेबै अबै है ने मनसँ अहाँके नन्दोसिए तऽ पैसा तैसा मङ्गबै होतै तऽ साँझ तक जेबै पार्लर हँ अहाँके तऽ भैया ज्यादा कमाइ है ने ताहि दुआरे अहाँ जाइत रहै छी हरदम हर हफ्ता तऽ की खेलाड़ कहीँके बनाउ अहीं गर गहना होतै नहि तऽ एहि बेर रक्षाबन्धनमे भैयासँ हमहूँ लेबै पायल बनबेबै आओर नहि तऽ की दिही पड़त ओते खाना पीना हँ बनेलकै यऽ बुढ़बा हँ तऽ के बनेतै हम देबै बना कऽ झटबे करबै एहन कहाँ गेलहुँ ये हँ राखै छी भौजी बादमे बात बात। हरदम गप्पे करैत रहै छी भौजी के फोन छलै हँ कोनो छौड़ा के फोन हमरा तऽ छलै आइ अपने भइके जतरा खराब भऽ गेल की भेल काज पर से बड़ जल्दी चलि एली किया आइ लगबे नहि कयल काज कतहु काज नहि लागल नहि कते ने बुझ बौएलियै हँ। कतहु नहि लागल कए गो गाँवोमे जाके पता केलियै ठेकेदार सब लग कतहु हमरा कामे नहि लगलै आइ आँय फेर तऽ घरे पर रहबै तऽ की करियै से कहू तऽ आब की कर सकै छी काल्हि सवेरे फेर जायब तऽ आँय से तऽ जेबे करबै सवेरे खेनाइ बनलै हँ बनेलक बुढ़बा बुढ़बा बनेलकै तऽ की हम बना कऽ दियै तऽ आँय तऽ कनि बना दितियै ने कैला हम बनबियै यौ आँय अहाँ कथी बुढ़ो के पाट लऽ कऽ अबै छै हमरा लगमे हम आबै किया नहि बना छै कऽ हमरा दियै एहि दुआरे गुस्सा चढ़ल यऽ भौजी आयल छलै कोइ उएह हमरा कहलक सब। नक्षत्रपुर वाली हँ सब खिच्चा कहै छलै सब खिस्सा हँ अहाँ तऽ शिकायत एना एना मुँह लगेलकै अथी केलकै गारि तारि देलकै कोई दया के दिया त चुगली दोगली से हमरा घरे इएह करबे है हमर सिया के हमरा प्रति भड़काबे है आयो हम बड खराब एक दिन बुढ़ा कर लेलक त की भ गेलै या आय जे लोग सब कर है तऽ उएह बात हम कहलियै भौजीके तऽ भौजी हमरे पर टकालकै और हम तऽ मोन बढ़बै छी मन बढ़बै छियै नहि तऽ नहि कहला बाप के कहला पर हम कन्या के मार के भगा दिए घर से तऽ हम कहलियै हम अपना भरि तऽ समझाबै छियै आ मारबै तऽ ईश्वर से नहि नहि हेतै सबटा ई चुगला दोगला बुढ़बा करे है सबटा ई बुढ़बा के बड्ड मन बढ़ गेला कह दै छियै देखै छी देखै छी हमरा से नहि बर्दाश्त भेलै ना तऽ रगड़ रगड़ ठोठी पकड़ के हम तेहन छियै हम बड़ बर्दाश्त करै छियै हर जगह कोइ आयल तऽ बुढ़वा अपन शिकायत तते ने करै सएह छै ने। हद से फाजिल करै छै ओहिसँ सब नाम लग बढ़ै हमर छै। बुराइ सब लग हमर बुराइ कहियो तऽ एते खराब छियै हम आँय? ओहि दुआरे भैया हमरा भैया कामो पर भैया ककर मुँह देख के गेली वही बुढ़बा के मनुष्य के मुँह देख के गेल होब ओकरे मुँह देख के गेल होब कहाँ भैया आँय? कमाइ छलहुँ 400 500 कमाइ छलहुँ से आबि बेसारिये हमरा भऽ गेल कहत गे दैया गे दैया केहन बुढ़बा है के गे माय गे माय हमर झगड़ा लगे पर हरदम हमर बुराई हमर सिया के सामने मौगी सब करे है कहत आँय कहै छै मोबाइल दऽ देने छै अच्छा हर मन हरदम रील बनबैत रहल आ किछु किछु देखै छोड़ू धोछिया सब धोछवा सब ओने जड़ते रहते अहाँ के बाप नहीं तो हरदम जड़ते मरते रहते जाओ पैर धोके आ हम खाना निकाले छी किया ठीक छै ठीक छै हाँ जाओ कहत बुढ़बा बुढ़ौरा के बारह में झाँटा हमर बुराई कर दोगले कर दोगला बुढ़बा कहीं के नहीं तन अइहा लोले झरका देवा खाना बना के गेला ना खैया घर में घर में केना कऽ किसान जीतै आँय ई धान एते मेहनत से रोपलियै ट्रैक्टर वाला के बजेलियै जन बन के लगेलियै आ से देखियौ खेत जे है सुखा गेलै कऽ एहिमे केना कऽ धान होतै केना कऽ धान कुछ हमरा नहि फुराइ है कऽ कते रुपैआ भुगतान केलियै खेतमे आ से देखियौ ददारि फाटल है खेतमे ददारि फाटल है एनामे तऽ बुझियौ किसानके जे है सब फसल चौपट भऽ जेतै आँय केना कऽ जीतै किसान आ केना कऽ खेतै आ केना कऽ पीतै बुझियौ आ बुझाइ एहिबेर धान नहि होतै कऽ कतौ जे बाढ़ि से दहा देने है का आँय आ कतौ जे एते सुखाड़ नहि कऽ देने किसानके खेतिए नहि उपजि रहलै हन चारू कत्ता से बुझियौ किसाने मारल जाइ है का किसाने मारल जाइ है आ तर के बकरियो छलै खुटरि देने बकरियो कतऽ गेलै से नहि जाइ आँय बुझाइ कहीं उधर गेल होतै बकरियो जे है ने बड़ हराइ है का बड़ हराइ है का जहाँ खुटरि दै छै तहाँ पर नहि रहै है आ कहाँ से कहाँ फिरार भऽ जाइ छै बुझाइ कोनो ने कोनो वस्तु सङ्गे गेल होतै कोनो ने कोनो वस्तु सङ्गे एक नंबर के बेलदिया बकरी है चुनल काका हौ अब कथी लए कनै खींचै छ की बात है कथी लए कानब खींचब अपना दिन राति लए कानै खींचै छी दिन राति लए कोना आयो। कऽ हमर दिन कटत कोना राति कटत ओहि लए जकरा देखै छी। बेटा पुतहु रहतै ओ आदमी दिन राति लए सोचतै का आँय के बेटा पुतहु के बेटा पुतहु केकर बेटा पुतहु ये आइ काल्हिमे साथ दै छै बाप मायके आइ रो की कहियो बौआ केकरा कहबै के बतियेतै आइ घर घर के घटी पर घर हंसी केकरा जाउ कहै लए बुझक घरक निना खिस्सा केकरा नंग बतियाउ केकरो नंग बतियेबो करै छी अपन दुखनामा तऽ मरते बात कहैत रहैया पुतहु हमर केकरा कहै लए जाउ मार मार के छूटैया हमर पुतहु एहिके मतलब तोहर पुतहु मानदान नहि करै है आँय? मानदान की करत सुपत खाना तऽ बना के देबे नहि करैया जब बुढ़ारी में हाथ पैर झरकाबै छी अपने कऽ के खाइ छी अपने से खाना बनबै छहक हाँ बौआ बड़ा दुख दैया बुझक बुझक की कहियौ तोरा जब आइ हो पूछै तऽ ई सब बात बेटा के नहि कहै छक तू ओकरा की कहिए तऽ एक नंबर के मुगिया है जेना लागे बाप जिंदगी में कहियो बहू के देखने नहीं चलो तेना दतिया के देने रहे बहू के जे जे बहू कहे से से करे छै खाली बहुए के पाठ पड़े छै की ओ कहै छै? काका ई तऽ घर घर के खिस्सा है कहबै घर घर देखा है कई लेखा घर घर में ई बात चलि रहलै हन आँय बौआ मन तो होइया कि जहर माउर खा के मरि जाओ एहि दुख से कम से कम उबार उबार भऽ जायत आँय, नहीं नहीं काका एहन बात नहीं कर एहन नहीं बात नहीं बौआ। कर और सब हम सब समाज के लोग छी का जते दुख दैया ने बेटा पुतोह ओते भगवान करे केकरो नहि दै केकरो नहि दै तते दुख दैया हमरा। कक्का, हमसब समाज के लोग छी, एहन अन्याय तोरा संगे हम नहीं होय देबा। चलो चल, अखन तोरा बेटा पुतोह के कुछ दू बात हम कहै केकरा छियै। जेबी कहै लए? तोरा बेटा पुतोह के कहबै। रे केकरा कहबै? बेटा तऽ मनचुप्पा छै, ओ तऽ कुछ बाजतौ नहि। आ पुतौआ जे छै, बाप रे बाप, कोइ जेबो करै कुछ कहै लए तकरा झझकि के उठै, तकरा 10 गो गारि बात दै। ओ अपना मन से कुछ जेतै का? आय तू चल ना हमरा संगे, चल त अगर हम बात कहै छियै डर का। होइया, डर होइया, हम कोना हम जाउ घर? गे दैया, गे दैया, जहिया जहिया हमरा बुढ़वा भुका दैया, हमरा माथा दुखाय लगैत रहैया। अते कहूँ लोक बजेल हँ, अते कहूँ लोक अथी केल हँ। टेंशन लेबै तऽ माथा आ किछो दुखा सकैया। हाँ, टेंशन लै से हमरा कमजोरी भऽ जाइ छै, डाँड़ पर कमजोरी के दुखाइया। हर चीज भऽ जाइ छै। कनि डाँड़ दाबू ने यौ, डाँड़े में लगा जान नहीं है कि अते ने कमजोर हम भऽ गेल छी। हरदम ई बुढ़वा बुढ़बो। चाहे है सोधि लू, हमरा सोधि लू चाहे है। की कहै छी? हरदम के किच किच सब दिन करैत रहल। पता नहीं के कथी के जलन है अपना दुनू प्राणी से सबके, से नहीं चाहिए। सुना लाल। हाँ भाजी। देखियो देखियो, आय रे रे कल जुग है, शरम विचार नहीं होय हो? आय कथी शरम विचार भाजी के छ? बहु के देह जाता यार, बहु के देह जाता यार, आ या त बाप रे हकर नहीं लोर कोन हो से नहीं बुझत रहे रे। देह हाथ दुखाइ छै त जाइत देली त की भऽ गेल से खबर। एगो ये बात त बाप ने के सेवा करी, बहु के सेवा केला से नेबा नहीं पबी, बुझली कि नहीं बुझली? ई भाईजी, तू तऽ जादे बुझै छ की? आ नहीं त तोहर बहु भाई गेल छलौ है, तू जादे हमरा समझाबै छी। एक बात देख, कहू, देखो की कहै छी। ई हमरा घर पंचायती बन कलखिन हां, पंचायती बन क अतबे पंचायती करे के शौक से अपन बहु किया भाग गेलै? देखो, अपन बहु के मार के भगा देलकै, सोचे हमरा एहि घर दुआरे मार के नहि भगा पटै छै। दै। आँय? अरे हमर बीतल बात है, बस पथिया नहीं दियो। हम सब समाज के लोग छिका, आ चाचा के दुख तकलीफ होए त हम सब बजबे करब। आई समाज में ई सब बात नहीं होए के चाही, सब बुझ लियो। अपन घर ठीके ना चलो, दोसर के दूसै ले लाबर लाबर बजैया, तब मुँह नहीं किया बजतै। लगा लै? फटा फटा बजैया। तब भाई सूरत तेहने है के निर्लज जतन बसते नहीं पंचायती करे। यहाँ ना करबाक चाही, घर तो नहीं के देखै चाही। छी। भाई सुनता ये नहीं दे बौआ, कोई आबै ऐ, कन गांव घर तू के केहन भऽ समझाबै गेलही? लए। अब समय केहन छै भाई, तू हे बुझा केहन समय काला छै? कहीं के समय केहन भऽ गेल। ओहि के ने चलऽ पड़ै छै। छै कि बहु के देखै छै के बाप ये के से नहीं करै से करै। आँय? हमरा डरो होइया, चलि जेतै तऽ हम की लेबै से कह। हाँ। नहीं, बापे के धक्का हाँ। लगबै नहीं, बापे देख के धक्का। गुनालाल, ई तोर बाप भेलौ, बेचारा जन्मदाता छथुन। हम कहाँ के चिन्है छी? ओकरा सेवा सत्कार में कोनो तरह के कमी नहीं हेबाक चाही। आँय रे, माय बाप के सेवा करबी तब ने बापे भी, आ बाउ जे जे कहे से तू करै छी का? आँय, ई कोन बात ठीक हौ? हम बाबुओ के बात करै छियै, नहि करै छियै से नहि। आब एक दिन खाने बना लेती कनी तऽ की भऽ गेलै? हर हर खटखट जेली करै छियै बूढ़ भऽ के। आये, बूढ़ भऽ के ओ खाना बनेतै? नहीं। यहाँ कही तऽ कहली आ कोनो एक दिन काहे रे, एक दिन काहे झूठ कथी लए बाजै छी? हम रहै छियै बाबू एनी जायब कि काम पर चलि जाइ छियै से कह। हम 20 बेर कहै छी, हाँ। केना गाँव समाज के लोग के बजा के लाबै छथिन? और पंचायती नाम के की चाहै छै खराब कि के घर से जाय। हम सब भाग जाओ? तऽ बजा के लेतै नहि? आ कथी ले ये? कथी ले बजा के लाबै? समाज में जे मन से करबै। हम यहाँ करबै, अपना घर में करै छियै, गाँव में नहीं करै छियै। अपन घर सहिए नहीं है, दोसर के दूसर अबै हौ है। कक्का, एना तोरा बेटा पुतोह समझे वाला नहीं है, है ना? अपन समाज के लोग बोलै छथिन ना, त जा तुम समाज के लोग निकल हमारे घर से। ए, समाज के घर में रहथिन। कतऽ एतऽ निकलतै? कतऽ? देखली कतऽ देखली निकलतै? केना मूड़ी पकड़ के आँय? छोटिया आइ देलकै। बुढ़बा के राजपथ पर अहाँ शिव जगन्नाथ बनल छियै, बनबै छाड़ मार नहि। करल छियै, ओकरा अरे छेकल छियै। बनबै। ओकरा घर से बाहर निकाल छियै। बनबै, हाँ, निकालबै। कक्का। पंचायती के हमरा घर में ई के? हाँ बौआ, तू की कहे ने? पूरा राजपाट के तू मालिक छ, ई घर घरारी तोरा नाम से है, है ना? ई की ई जमीन जे है तू बेच दहक, केकरो तू दऽ दही तऽ हमरे तू दऽ, है ना? आ तू हम तोरा रखबो, हम तोरा घर चल। अरे तू ई की देख जा। एने पंचायती करे ले ई बैठ के दोसरे बात हम सुनि रहल। दोगला कुटन जगह बात करे घर नहीं पहुंचे लिया, अब केना होता है? सब चीज अहाँ करै छियै। सही बात कहले बुआ, चल तोहरा नाम से ई घरारी हम करवा दै छियौ। हाँ। आ तू यहाँ हमरा सेवा पानी करिया। बस। ई की बस, बाजै छै? जा, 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 ई की जा। बाजै छै? सही बात, सही बात। हमरा लिए सब मरि गेलै। ई कोन बात, ई कोन बात, ई की बाजै छै? ई की बाजै छथिन बाबूजी? बैठ, कुर्सी दियौ ना। ना किया ठेलै छी हमरा? किया ठेलै छी? आब की नून तेल लगबै गिर जा काया रंग। अरे नून तेल नहि। जो ना जो ना जे बाप रहतै तकर नाम से ई घाय लिख देतै। अरे बाप के आई तारीख प्यार नहीं जात नहीं, बाप के डांट जाते छे। अरे ऐसे क्या आप घटिया काज कर? बाबूजी, दोसर घर जाकर रहथिन, लाज नहीं होता? बेटा पुतोह अछैत में दोसर के घर पर जाकर कथी के रहथिन। लाज? हे बाबू, अरे जकरा या रच के देबै सब से हमरा काम कर सेवा पानी कर। बाबूजी, घर लगे छियै ने, गलती भऽ गेलै जाने अनजाने में, बाल बच्चा समझ के माफ कर देथुन ना बाबूजी। आब बुझाक ने बाल आब बच्चा। ऊँट जे पहाड़ के नीचे एलो हन, आँय, जब बुझलक हँ ई सब हम बेच देबै तब जाके या गोधरिया कहे लगले। दोगला कुटना हमरा घरे आगि लगबो। बाबूजी है आ, हाँ फना आगि माटी। लगबो, समय पर सम्हार पड़ते बाबूजी। काका, की कहै छह? ना। बाबूजी। चल बौआ चल। नहीं, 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 चल। केहन अरे बात जखन हमरा ई कहैया कन नहीं। हम अहाँके सेवा पानी करब, आ फेर किछु दिन के बाद या नहीं ते रामा खटोला होइत रहतै। नहीं बाबूजी, ताहिसँ बढ़िआँ किया ने हम पहिलिए साइड भऽ चल, जाए। चल, एहन कोनो बात नहीं, नहीं नहीं, छै। बाबूजी, सुनो सुनो, सब सुनो। अरे हम सब के दोसर कोई छियै, दोसर हम सब के सब भटकि छियै। जेबै, रोड पर आबि जेबै तऽ कतऽ से हमरा करबै? ई की चाहै छथुन हिनकर अपने बेटा पुतोह घर से निकल जान? आँय, तऽ रोड पर अहाँ आबि की देथिन। चाहै छियै? कहलियै। बूढ़ ससुर ककरो दरवाजा पर जाके भीख मांगि के खाय? नहीं नहीं नहीं, हम नहीं की चाहै। चाहै छियै बूढ़ बूढ़ ससुर जर माउन खा के मरि जाय? की चाहै छियै बूढ़ ससुर कतौ रेल में जाके कटि के मरि जाय? नहीं बाबूजी, गलती भऽ गेलै, माफ कर देथुन। अरे जकरा घर में एगो बच्चा नहि, जकरा घर में एगो बूढ़ नहि, ओ घर घर नहि कहै छै। आ अहाँके घर में छी तऽ यहाँ चाहै छै कखन बुढ़बा मरि जाय, कखन बुढ़बा घर से भागि जाय। बाबूजी, गलती भऽ ताकि गेलै। आजादी से रही। नहीं नहीं नहीं। अरे ओकरा जाके पुछियौ गन, जकरा घर में एगो बूढ़ पुरान नहि छै तकरा घर में जाके पुछियौ गन। बाबूजी, जे अंगनो घर के कोई ओकर बाही करे वाला नहि छै। ओ बात बुझलियै, जे भेलै से भेलै, माफ कर देथुन ना, माफ कर ओ देथुन। काका, सबटा शर्त काम करवा ला। अपने से शर्त हेतै। करवा ला। हाँ। तभिए तू ई बात से मुकरी है। अपन से क्रिया आब एहन गलती नहि करबै। देखियो देखियो। गोर लगै छै, माफ कर देथुन। हो गया, हमरा की लागै छै? गलती केली तू आ हमरा पर कखन मरि जाइयो। माफ कर देथुन बाबूजी, हम सारा काम करबै अपन, मतलब जे भी पुतोह के फर्ज होइ छै सारा काम करबै हम, माफ कर। काका, जब कहै है बेटा पुतोह नॉर्मल भऽ गेला, आब कहै जे कहतै सएह हम करबै, तऽ बात के खत्म कर, खत्म कर। ठीक छै बौआ। लेकिन एकटा बात ध्यान राखब। की? आब काका कोनो तरह के दिक्कत नहि होय के चाही। नहि होतै, नहि हाँ, होतै, नहि। सेवा करियौ, नीक से खान पीन दियौ, अगर बेचारा के जे ठीक छै। खुशी मगन में रह दियौ। ठीक कहलियै, पैर हाथ धोके आबथुन गऽ, हम खाना पीना लगबै छी, आन मन से खाना लगबै छियै। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै हमर बेटा पुतोह केहन छलै। आँय, अपने से हम हाथ पैर झरका के खाइ छलहुँ, लेकिन ओ सब नहि कऽ के दै छल खाइ लए। आँय, एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। इहो बूढ़ पुरान छलियै, बाप माय छलियै, कमसँ कम खाना पीना बना कऽ देतै, से नहि हेतै? आँय, आ से देखियौ हमर पुतोहके केहन मति छलै। आ जब जमीन जथा दोसरके नामसँ करबाबै लए जा रहल छलियै तब देखलियै गिरगिटी जकाँ केना रङ्ग रूप बदलि लेलकै। तऽ आइ काल्हि छै स्वार्थके दुनिआ, स्वार्थके दुनिआ छै। अहाँ कमा खटा कऽ देबै तऽ खाय पियै लए देत बेटा पुतोहु, नहि कमा खटा कऽ देबै, कोनो जोकरक नहि रहबै तऽ एनाहिते टारि देत अहूँके। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हमर पुतोहु केलक तेहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।